दालि आ भात आ कदुआके सब्जी बड्ड नीक लगै है, बड्ड नीक लगै, खायमे बड्ड नीक लगै है। कदुआके तरकारी बड़ नीकसँ बनैले है, बड़ी उड़ी दे के बड़ा अच्छा लगै है। कनिया की कहलखिन? ओ खाइ छी? नहि नहि, खा नहि छियै, एनते बैठल छलियै। ए, नहि नहि, खा लिया, खा लिया, खा लिया, कोई बात नहीं, खा लिया। ए, की काम छल? अरे खाइए ले आयल छलहुँ हमहूँ। खाय अहाँ खा लिया पहिले, तकर बाद हम खा लेबै। नहि नहि नहि, पहिले हिनका हम खाय लए दे दै छियै। अच्छा अच्छा, लाउ लाउ, तब हमहूँ खाइए लै छी। रुक। कहलहुँ बाबू सब खेलकै कि नहि? हँ, सब कल खेलखिन हँ। खेलक? हँ। अच्छा लाउ, हमहूँ खाइए लै छी सबेर सकाल। लाउ। आ दाइ आयल कि नहि ट्यूशन पढ़ि के? कहाँ एलखिन हँ। ओ दाइयो एतै तऽ दऽ देबै खाइ लए, खाइए लेतै। पहिले ई खा लो तऽ दाइ के देबै खाय लए। लाउ। कथी सब बनेलू कनिया? दालि छन, भात छन हाँ आ कदुआ के तरकारी बड़ी धऽ के खा। आ ये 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 ये, बहुत सुंदर, बहुत सुंदर। अहूँ खाइ छलू, खा लिअ ना, जाउ ने, खा लिअ। ई खा लेथिन ना, हमहूँ खा लै छी। ये एनी आउ, बगलेमे बैस के खा लिअ, बैसू। केना हिनका लग सट गेल, भैंसुर लगै छथिन। अरे देख, भैंसुर लगलियै तऽ की भऽ गेलै? कोनो कोइ देखै है? आँय, एतऽ तऽ दुइए गोरा छियै, दुइए गोरा छियै। ठीके कहलखिन। अरे हम जानै छी अहाँके बारेमे कि भैंसुर हम अहाँके छी, अहाँ हमर भाबो छियै। हँ, ठीके कहलखिन। अहाँ जानै छियै कि ऐ, भाबो अहाँ छी आ भैंसुर हम छी। हँ, ठीके कहलखिन। अहें नहि जानै छी। हँ। एते सर कोइ जानै है जल्दी? कोइ नहि जानै है। आ जानबो करतै तऽ देखतै तब ने। हँ, नहि देखतै कोइ, खा लेतै, जल्दी जल्दी खाते। कहलहुँ कनिया हाँ अरे दे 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 दे, देखक देखक, कते हटि के बैसल छी, बैसू न। ये राति में जे सीरियल हम देखेलहुँ, ये रिश्ता क्या कहलाता है। हाँ। से सीरियल में कुछ सिखली आई? सिखलियै, सब एके साथ में बैठ के खाइ छलै ये टेबुल पर। ये इएह स्वभाव राखैके चाही। आँय, ओहिमे कोनो लाज धाक कोइ केलकै? नहि, ओहिमे के कोइ लाज ससुर लगतै, के भाबो लगतै, के भैंसुर लगतै, कुछ बुझलै कोइ? कोइ नहि। नहि नहि बुझलै। नहि। एके गो चम्मच से घोपि के ओने से उ खा ले, ओने से भाबुओ खा ले, ओने से भैंसुरो खा ले। ठीके कहलखिन। खा ले कि नहि? हाँ। अपना दुनू गोरा के तऽ थारी अलग है की। हाँ। खाओ। खाना नीक बनल छन? हाँ, बड़ सुंदर बनेलहुँ, बड़ सुंदर। हमर भैंसुर जी कते बढ़िआँ छथिन। भाबो तऽ हमर नीके यऽ। भाबो हाथके जे खाइ छी आ मन खुश भऽ जाइए। अहाँके दियादनी, मतलब हमर कनियाँ, एको रत्ती नहि सोहाइए। आ ओ जे बनबैए धोचिया जरल मरल कोन दुन रोटी सब, बा एको रत्ती नहि नीक लागैत रहैए। हमर खाना नीक लगै छन? भौजी। हँ। गे my, गे my, ई हम की देखै छियै? गे दाय, गे दाय, गे भाबो भैंसुर के रिश्ता केना भराट करल दुनू मिल क। हाँ हाँ भैया, हाँ, कनको लाज लिहाज नहीं, भाबो के साथे बैठ के खाइ छै? नहीं ये दाय। ये भौजी। हम के नहीं खाइ छलियै। हमर आँखि पे बटम नहीं लागल है, चश्मा हम निकाल लेने छी राति तऽ बुझलियै ने, चश्मा नहीं लागल करी हम जे नहीं देखबै हम केहन छियै, केहन ये दाय छियै। ओहि ओ भात राखने छलै ने झाँपि के, हाँ। तऽ उएह दै लए हमरा आयल छलै, भैया आओर लेथिन। हँ भैया, हम पागल नहीं छी, अपना आँखि से देखलियै केहन भऽ गेला, केहन भऽ गेला। एहि दुआरे छै भौजी के नैहर में छोड़ि देने ताकि तोरा खुला राज मिलत आ भाव पति चांस मारि सकत। आय, तोहर बड़का भाय छियौ, केहन बात बाजै छै तू? बड़का भाय रहबा तब जब बड़का भाय वाला करनी करबा, आई छुछुनर वाला कुत्ता वाला चाल करू तऽ कथी के बड़का भाय मानबा हौ? कथी के बड़का भाय? ये दाय, सुनू ने। ये भौजी, अहाँ केहन छियै? साथे नहि खाना खाइ छलियै? केहन छी? साथे नहि खाइ छलियै? केना एकटा बोरी में बैठल छलियै ये? आइये केहन हटिए के बैठल छलियै। हटिए के? हाँ। आइये भाबो तऽ भैंसुर के परछाई से छुआई है आ से अहाँ केना करै छलियै? कहाँ से चलि आइये। एलै छोरी से नहि जाय। आय, एको कर नीक से नहि खाइ। कनिको नीक लगैया ई बात अहाँके? कनिको नीक लगैया? कनि अपने अपने सोचियो, अपने सोचियो ने, दिमाग यऽ तऽ। अहाँ आँय? तऽ ठीके कहलियै, लेकिन मुँह से बकार नहीं निकले। हाँ, नहीं निकले, कला सीटी मार के बजबै छ। चार में खुरपी देखा कना राखि देने। हाँ। गिरतै ककरो कपार पर लागि जेतै आ खून बहि जेतै। भैया, आँय। हम जुआन भऽ गेलियो, हमरा नहि पढ़ाबऽ सकबऽ तू आब, बुझलह ने? आँय, जो ना, तू पढ़ के कथी जो? एला हन, जो ना आँय, अपन। दाइ, खा कतऽ ले, खा लू ना, खा ले, खा ले। हम नहीं खेबै खाना पीना, जाइ छी। ई बात सब तऽ हम बाबू के कहेला हे, जाइ छी, बाबू के कहला। सही में जा, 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 के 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 तोरा सबके किरदानी सबटा हम बाबू के कहब जे अपना आँखि से अखन देखलियै से। एने एने आ दाइ, एने आ। कथी कहै छियै? एने आ। कथी कहै छियै? अहाँ जे बाबू के कहि देबै हाँ। तऽ बदनामी केकर होतै? केकर होतै? अपन घर के हिंताई तऽ होतै। अहाँ सोचू ने, तऽ हम किया सोचू? हम तऽ बेटी जाति छी, आइ ने काल्हि हम चलि जेबै अपन सासुर, लेकिन अहाँके जिंदगी भर ओतै रहै के यऽ। अहाँ सोचू ने कि कोनो एहन काम नहि करबै जैसे कि बदनामी होत। है, आ से है, एना कर है, बाबू भैया, कनि कहथिन। बदनामी होइया। कनि कहथिन, ए समझाथिन। पढ़ लिख के कतऽ राखि देलहक? आँय? पढ़ल लिखल भऽ के गोबर गणेश वाला बात बाजै छै। अरे वाह, हम सही बजली तऽ हम खराब भऽ गेलियै हट। आ तू सब कहला छ तऽ तू सब सही भऽ गेल। गे, टीवी सीरियल सबमे नहि देखै छी? नहि देखै छी? हाँ, कथी? आँखि नहि खुलै हौ? कथी देखिए? गे, आइ काल्हि के दुनिया में के लाज धाक करे, के करे? हौ भैया, के करे है? उ सब होइत होते शहर में, गांव घर में नहीं। गांव घर में बेटी पुतोह पर्दे में रहे है आ पर्दे में निक लगे है। ત્યાં तऽ जा गाँव कऽ घर देखो ना के दोसर आदमी घरमे। सब तरक्की नहि करे, चार के घर चारे रहि जाइ। तो एक साथे खेबै तो तरक्की के बड़ कऽ लेब। हाँ, बड़ तरक्की। तरक्की, तरक्की करे के लेल लोग के काम में करे पड़े, मेहनत करे पड़े है। एक साथ में खाए नहीं पड़े, चोट कोन चोट लबड़ी लगा छोरी, बाजे नहि दैया, बाजे नहि दैया। हाँ? कहै छ। तू दुनू एना नहीं सुधरबा, एना नहीं सुधरबा। जाइ छी हम बाबू के कहेला, जाइ छी बाबू के कहेला, तब कहब अहाँ के नैहर भेज देला हम। हे। केना है के बड़की भौजी के भेज नैहर में? नहीं दाइ। तेने अहूँ रहब किया? नहिरा भेज देबै तऽ माय बाप के जिंदगी भर देहरी नीपब हम। वेह अहाँ के नीक लागत, वेह नीक लागत। जाइ छी हम बाबू के कहेला। जुबान जाइ कथी छियै। लड़बै छी एकरा से? हाँ? एकरा से जुबान नहि लड़ा कनिया। आओ, आओ, दाइ दाइ, खा लिया। देखलखिन दाइ केना बोल के गेलखिन हँ? अरे छोड़ू ना, ओकरा बजला से हेतै? आँय? आ नहिरा भेजा देतै तऽ हम की करबै? ये हमर भाई थोड़बे है कन छोटका तऽ घर पर, आँय? फोन कर दे फोन, इतना दिमाग नहीं है इनका। कदुआ के सब्जी ले लिअ। बाप रे बाप, बाप रे बाप, डॉक्टर तऽ मना केने छै, तबो ने मानल जाइ छै। ओहि बिन बगी सब चीज नीके नहि लागै छै। कमरो गेलहुँ तऽ मूड बनेलहुँ तऽ अपन के गाजा दारू सब के तते पियै छै, से सब मना केने छै डॉक्टर, तबो नहि मानल जाइ छै, तबो मजबूरी पियल जाइ छै। बाबू, देख देख, हे भगवान, हम पगला जाब सबके कहिते कहिते। हम फिर तो सिगरेट आ गांजा पिए छा? नहि रहल जाइ छौ। ओ तोरा दम्मा के पेशेंट छा तू, डॉक्टर मना केने छा तू ना? आ से से तऽ तू सही केना कहै छी मना के, मगर रहले नहि जाइ छै ई पीने। बाबू, मर जबा तू, मर जबा। आय तऽ किया नहि पिए पीते छियै? तऽ ओहिसँ पहिले ये चलि जेबै तऽ की? हे भगवान। तें नहि रहल जाइ छै, मोन होइया कखन पी। तोरे सेहत के लागी कहै छियै ना। खेनाइ से नीक हमरा मुँह नीक लागै। देखै छ, देखै छ, देखै छ बाबू। नहि नहि पिया बाबू, छोड़ दे बाबू, हे बाबू, छोड़ दे, फेक फेक एकरा, फेक, बाबू। पियत नहि। नहि तब छोड़ि देबै। नहि, नहि। बेकार फेका गेल। बाबू, ई सब चीज नहीं ने पियो बाबू, नहीं ने पियो। तोरे ला कहै छियै ना, अगर तोरा कुछ भऽ तऽ हम सब कतऽ भऽ कऽ रहबै, कतऽ भऽ कऽ? डॉक्टर पहिले मना कर देने छथुन। ठीक छै कि जदा पीबो तोरा जल्दी कुछ भऽ जेतऽ। ठीक छै, दम्मा के परसेंट छा तू एना करै छा? आँय? पूरा शरीर के हिला दे। हाँ, आ तू दिन भर अते रह जा खाली बैठल, हम चल जाइ छी पढ़ऽ लिखऽ। आ तोरा पता से घर में की की भऽ रहल यऽ? हमरा तऽ नहि यऽ पता। नहीं पता है? नहीं पता केना के रहत? तू अपने नशा में दूत रहै छै तऽ तोरा केना के पता रहत? घर में तो दुनू मिल के भ्रष्ट कर रहल घर के। सुनला तू? की बजली? तोहर बड़का बेटा आ तोहर छोटकी पुतोह घर के भ्रष्ट कर रहल दुनू मिल के। ई बात सही तऽ नहि मानै छी तऽ ई तऽ ओ बाबू, हम सही कहै छियै। बड़का भैया छोटकी भौजी दुनू एक जगह बैठ के खाइ छलै, अपना आँखि से हम देखलियै। तऽ हमरा विश्वासे नहि होइया ई सब एते होइते। नहि विश्वास होइ है? नहि विश्वास होइ है हमरा बात पर? तऽ तोरा विश्वास कहाँ भेल जे आइ होता भेल ना कहियो? नहि विश्वास हमरा बात पर? चल चल, तोरा अपना आँखि से देखबै छियौ की हम। कहै छी तू तऽ कहै छै तऽ चल। चल ना, तू अपना आँखि से देख लिह आब। कनिया। की कहलखिन? एगो फोटो घिचा लिया हमरा साथे, घिचा लिया नीक जकाँ। आ, हाय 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 हाय। दुआरे घिचा लेलियै कियाकि देखलियै नहि हमर बहिन गेलै हमरा बाबूके कहै लए। आब अपना दुनू गोराके एक दोसर से जुदा कऽ देतै, अलग अलग आब हम कऽ अपना देतै। मोबाइल में घीच लै छियनि। हँ तऽ घीच लिअ। अगर अलग भऽ जेबै तऽ यादगार तऽ एगो चीज रहतै, ताकि ओहि फोटो देख के सबूर बान्हब। घिचू घिचू घिचू। हाँ, ये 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 ये। अरे तोरी बाँ सहिए दाइ तू कहलही गई। देखल ना, अपना एक सौ देखल। विश्वास भऽ गेलौ दाइ। देख ला अपना एक सौ, देख देख की की कर रहल। कनि हँसी हँसी, हे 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 हे, कनि खोलि के खोलि के हे हे। हाँ। ओ फोटो में के चलि गेलै? हाँ। ए, छोड़, ए, ए, हम चल ये कनिया ई की केना छी भैंस पिसा के आय इएह सब भऽ रहल छै। बाबूजी, ऐसन कुछो नहीं करे छलियै, भैंसुर साथे न देखो। कनी सेल्फी लै छै। देखला फेर मारि के मुँह खा के बजे है नहीं का घोघ सेल्फी डोले के है। नाम लेलहुँ तऽ घोघ डोले है, लोल दोस्त बोले सब है। के एक लड़की हटि के रहै छै छुआइ सब दुआरे आ साइड के देखै छियै एकदम। कथी तू तकै छ? कथी चकवा छ चोर जी कहाव आय? हैं, जय कत जय धरबा दलान ते पाप जे करबा? कोनो कत बात- धरबा, कत धरबा ते पाप जे करै छ तू आय? अपन बहु बड़ तीत लगे हां, बड़ तीत लगे अपन बहु, दोसर के बहु बड़ मीठ लगे हां आय? अते निक हमर लक्ष्मीनिया भौजी के मारि पीट के नहर भगा देने छ आ ई ई- ए, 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 नाम ले ले ए, इएह सब छै। बाबू जाइ छै दलान पर। कतऽ तू जाइ छी? कतऽ जाइ छ? तू कतऽ जाइ छी? हैं? दो ना चार इएह थप्पड़ दाम दे तू चार अपना थप्पड़ बहु के दो ना। दऽ दही आ तब दाम करै छी रे। हैं? औ हमर निके नहि है कन तऽ की हाँ। करियौ? की नहि छै? ई मोटकी बड़ तोरा नीक बड़ लगे नीक भावो, लागै बड़ नीक लगे, बड़ मीठ लगे भावो। हैं? हो भैया, ऊ त पर घर के बेटी है, ऊ कथी सोचते? तू सोचा कनी, दे। गांव घर में मुँह इज्जत की से होता हैं? बेटा छै ते हां नाम खिना देलक दुनू मिलके गांव घर में गाँव के। दुनू मिलकर नाम कर चलो ने देतौ तोरो। नाक हमरा कान तऽ कटा नहि के देतौ। धरे है दुनू मिल के, नाक कान कटा के कोई रास्ता चलो नहीं देता। एहन किरदानी करे छै से कोई नहीं चला देता आ ना कोई दुआर पर बैठे देता। पाती पाती दाबि दितौ। आ ये भौजी, हैं? अहूँ हमर बात सुनू। भैया गेला परदेश, केकरा ला खटेला? अहीं ला ना, ताकि हमर पर परिवार, हमर घर वाली खुश रहत। ई कतऽ से आगि लगौनी हमर बहिन आबि गेल से नहि जानि। आँय, भंडो कऽ देलक भंडो बात। कहियो ना बाप केकरा ला रे, कनी परदेश अनाहिते खटेला? विश्वासे पर ना कि हमर पत्नी घर पर ठीक रहत, घर वाली नीक रहत, घर में रहे, ओकरा कोनो चीज के दिक्कत नहीं होय। आ से भैया के पीठ पीछे अहाँ ई किरदानी करै छियै, हुनकर विश्वास के तोड़ै छियै। फोन कऽ देबै सही तऽ है। हे, हे, भैया के जब संग काल्हि- करबे कि और तू सब तू यहाँ फोन कर के हौ। हैं? उनटे गलती कऽ के तू यहाँ हाँ, उनटे चोर कोतवाल को डांटे आए से कर रौ, तू। उनटे कान पड़ै छै ने। एक तऽ चोरी, ऊपर से सेना चोरी करे छै नै। हो बाबू, अगर भौजी के नहीं लेते तऽ कहि दह एकरा जाके बथानिया पर रहत। कोन हाँ, भौजैया के बात? अगर भौजी के तू नहीं लेबे तऽ जाके बथानिया पर सब दिन रह, अंगना में के जरूरत नहीं छै आब। सहिए कहै छी दाइ, तू तू जा। सहिए कहै छी। किया हमर अंगना नहि, हमर घर नहि? तोरा अंगना कथी किछु ला नहि। इएह गुल खिलाइला? हाँ? इएह गुल खिलाइला भौज कथी के भबो साथे आँय? भबो या साथे इएह गुल खिलाइला रहती अंगना में? कोनो बात नहीं है, हमरा जाय दे, हमरा जाय दे। जा जा, लेकिन घूर के घर नहीं घर आबी। पे चौपा देबो से कहि दै छियौ। आ मान खेबै कतऽ, खेबै कतऽ? तू हमरे खैहे तू आब। बुझा हम खाना लगाएब बथानी पर। तब तो पहुँचतौ। ओ कहाँ ना कनिया मान लऽ के चलि मर्यादा जेतै। इज्जत कनिया लऽ के चलि फेर जेतै। बाजै कनिया के। कन्या के लायता हो, कन्या के लायता। फेर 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 मान मर्यादा इज्जत सबटा बिसरि गेल, सबटा आ ई मिट्टी से डालि देख देल। ले तऽ की ने कर दे। हमरा माफ कऽ दे। फेर? ऐसन गलती नहीं कहियो होत ना। गलती के घर के घिना देलक की लक्ष्मी ने उते। अहीं कहियो तऽ उठू, अहीं कहियो तऽ आगे जाके अहाँके बाल बच्चा होत, ओकरा सामने जे कहतै कि बाप रे तोहर बाप। मतारी एहन छलौ, ओहन छलौ। भैया जे परदेश से है तऽ भैया के जे कहतै कि तोहर बहिन कर छलौ तोरा भैया साथे, तऽ कते बुरा लगतै हुनका? हमरा माफ कर दू सब आदमी, गलती भऽ गेल हमरा। अहीं कने बुरा लगतै कि नहि लगतै? जे आदमी अपन दर दुनिया घर वाली के सबके छोड़ के त्याग के परदेश में खटे कि हमर परिवार सुख से रहे, आ तब अहाँ हुनका पीठ पीछे एना करबै आँय? आइ दिन से ऐसन छोट गलती ननैद नहि छियै तऽ समझा रहल छी, दिमाग खोलू। हमरा तऽ नहि एते टाइम से रहब अंगना अंगना नहि नहि टाइम संजोग से बेटी हमरे बेटी दाइ कहलहुँ क्या कनि अथियो भेल। आइ दिन से एहन गलती नहि करब जे केली अखन तक नहि ने करबै से है। ठीक छै बाबू, जा हम खाना लऽ के अयबो। खाना पीना जब बना लिअ सबेर सकाल। बुझ मान मर्यादा इज्जत सबटा मिट्टी में मिला देला दुनू मिल कऽ। बुझ दो सब्सक्राइबर बाबू, एहन होइके चाहिए आँय? भावो भैंसुर के रिश्ता के सब तऽ कुछ लिहाजे नहीं रखने है, कुछ लिहाजे नहीं। कखनो एना करबाक चाहिए? भावो भैंसुर से एक लगा हटे के रहे, ओकर परछाई से दूर रहे। आ से हमर भुजाया की कर छलैया? हमर बड़का भैया साथे एके थारीमे खाइ छलै, सटि कऽ बैठ कऽ खाइ छलै। एना कखनो नहि करबाक चाही। अरे गाँव घरमे रहै छी, पर्दामे रहू आ भावो भैंसुरके रिश्ताके उल्लंघन नहि करू अहाँ सब। जेनाकि हमर भैया आ भौजी जे गलती केलहन ओ सब अहाँ सब कहियो नहि करब एकरा दुनू जीका, नहि तऽ गाँव समाजमे इज्जत कतहु के नहि रहत, कतहु के नहि। साउस ससुर सबके इज्जत अहाँ मट्टीमे मिला देबै। एहन गलती नहि करब जेहन हमर भैया भौजी केलहुँ हँ।